नहि ये कनिया, पहिले मे लोक सब कहै छलै, ये बहिन अहाँके तऽ बड्ड भाग अइ, दूटा बेटा अइ, नीक पुतहु सब भेटत तऽ घर स्वर्ग बनि जायत। की कहू केहन अपरोजक पुतहु सब भेटल अइ हमरा। बियाहके टाइम पर एकर सबके माय बाप कहै छलै, हमर बेटी तऽ बड्ड काजुल छै, पूरा घरके काज अकेले सम्हारै छै। से तऽ हमरा देखाइए कि हमर घरके कते काज सब असगरे करै छै। एक दिन हम नहि रहियौ या एक दिन हम एकर सबके काज नहि देखियै तऽ हमर पाहुन परक सब तहिना भुखले चलि जायत। आब हमर सबके समयमे देख लियौ, जखनो केओ पाहुन आबै छलखिन हँ, हमर साउस जाकऽ सुति रहै छलखिन हँ। आब सब पाहुन सबके हम सब खातिरदारी करियौ। आब केना करियौ? हम चारू दियादनी मिल कऽ करै छलियै। चारुओ नहि छलियै, ई दुनू तऽ बादमे एलखिन। हम दुनू जे बड़की छलहुँ सएह सब काज करै छलहुँ हँ। पाहुन परकके आउ भगत, खाना पानि हर चीज हमसब देखै छलहुँ। आओर एतऽ देख लियौ, घरमे जखने केओ पाहुन आबै छथिन, ई दुनू जाकऽ नुका जाइ छथिन, जेनाकि कथी भऽ गेलै। आ देखियौ पल्लू, देख लियौ पल्लू घोघ, हमसब एखन तक देखियौ घोघ हमर, देखियौ हमर घोघ एतऽ से नीचा नहि भेल, आओर हिनका सबके घोघ अतनियो अतनी माथा पर पल्लू डालामे अते एकरा सबके दिक्कत होइ छै। देखियौ हमर घोघ, देखियौ हमेशा एतऽ तक घोघ रहैए हमर। हरेका सबके देख लियौ, आइ काल्हिके पुतहु सबके ने कनिया किछु नहि कहि सकै छी। कहब ने तऽ हमही सब खराब बनि जायब, कहै छथिन कि साउस बड्ड बाजैए। देखियौ तऽ।